जहिया से बंद भेलै दारू बिहार में, बाप रे, कनिया के नहि देखै छियै तऽ मने न लगै छै, भोरे भोर जतरे न लै छै। आइये दूधमती, एहि खातिर आनलियै बियाह कए कऽ। खाना हम बना देबै, गोबर हम फेंक लेबै, हंडी आरू हम माजि लेबै, आओ बैसबै तऽ हम काम करबै। ये काम हम नहि करबै। माँ टुकड़ी गारि पड़ैत रहै छै तऽ हम की करबै? हमरे बारऽ पड़तै ने, बड्ड गारि पड़ै छै, ई करऽ ओ करऽ। माँ ऐसी की तैसी। माँ आओ, दूधमती आओ, आओ आओ, बैठू। अरे बाप रे, साक्षात भगवतीये जकाँ लगै छै। पैर हटाउ तऽ कनिया। अरे वाह रे वाह, अरे बाप रे बाप, कते नीक लगै छै हमर खनिया ग। माय सब आना में मन ये देखते रही, दर्पण में मन ये देखते रही, पानि में मन ये देखते रही। बैठल दूध महती को जहिया से भान भेल दारू बिहार में। अरे अरे वाह, लेल पोलिस ठेसा। दुल्हा पैर नहि छुबै छै। दुल्हा नहि पैर छुबै। भगवती महारानी, बाप रे, कते नीक औंठी, कते नीक चूड़ी, कस्तू रामरी छे रे। बैठल या मती छनार मती, बाप रे, कस्तू रामरी छे। एना सुनते। हाँ। ई की करै छी? अंगना बढ़ारी। ए, घर अंगना बढ़ै छी तू? हाँ। आ बहुरिया के बैठेना छी? दूध मती खीर मती में आ गए। दूध मती छी उ? जी। ओकर बाप जे पैसा लेने छलै, 1 लाख रुपैआ हमर बाकी रहल छलै, से देलका? बियाह में किछो नहि देने छै। ओकरा बैठेना छी आ तू अंगना घर बढ़ै छी? हाँ, ठीके कहै छी माय गे। आ, एक चोट दही ओकरा आ कई जो नहिरा से अपना पैसा लागत, तब तोरा अछि ने गुंजाइश जतो। ए, अंगना बढ़ा, हमरा से पॉलिटिक्स दे के अंगना बढ़ावे छलै तखनी। बढ़ा अंगना बढ़ा। तुरंत मन केना मारि गेली? मारबो ना, हमर माय ले तो सिखा देलक, हम नहीं बुझै छलियै। तू की गमै छी गा? बढ़ा। नहीं छोड़। अंगना बढ़ा। जे जे कहै छै महसूस सब करै छै। ए, से से करबै ना? से से करबै ना। तोहर बाप एकोटा हमरा दहेज देने छै? ए, एकटा छिपो लोटा देने छौ खाइ लए भा। जो जल्दी बाप रसा लागत तबे घर में तोहर दिवस जेतौ, नहि तऽ नहि टीवी जेतौ। देलकन, दराज देलकन, अलना देलकन, आ हमरा दहेज साफ लगत आब नहि छै बाकी। नहि। नहि कुछो जेबै नहि बाप। कुछो नहि देने छौ। नहि जेबै जो बाप। लागत तबे घर में तोरा रह देबौ। तब घर में रह देबो। नहि लाब तऽ तकरा घर में नहि रह देबै, दोसर कए देबौ। हाँ। 10 लाख। दोसर कए लेबै। एते हल्लुक नहि छै, छाती पकड़ छी, पाठी गाड़ि के एतऽ रहबै हम। आन गो दे, आन गो दे, आन गो जो मैं गे। निकाल दिए, ठोट पकड़ हाथ दिए, गुड़ खाइए दिए। नहिरा गेलो? हाँ। जाबऽ ओ आबि सामान गेलै। लए कऽ नहि एतौ घरसँ सबटा पैसा कौड़ी, तऽ हमरा घरमे नहि रहऽ देबौ। नहीं रह देबे। नहि रहऽ देबौ। नहीं रह देबे। हाँ। कुछ नहि जानै छै। लगा बेटाके 10-10 लाख रुपैआ देलकै, घरमे सामान भरल छै। तोरा की देलको रे? कुछ नहीं। आ तू ओकरा बैठेने रे, अंगना बैठैत रहे, लाज नहि होइ छौ? हाँ, नहीं राखबे। नहि लए कऽ एतै तऽ नहि राखबै। नहीं राखबे, चल। नहि रहऽ देबौ, चल। मैं गे। अखनी तलिक न बोरिया एले न दहेज लाके ले गया, आब ककरा से हम बियाह करबै? रौ, एतै बौआ, बुझलिही? आब देतै ओरिया पोरिया कऽ तब ने लए कऽ एतै। हमरा तऽ शंका बुझाइ। नहि एतै ने तऽ दोसर कए देबै। ओहन सुन्दर हेतै दूधमती? अहूसँ बढ़िआँ बढ़िआँ भेटतै रौ, आ पैसो भेटतै, मुनका चीज देतै। मे गोर लागै छी। खूब खुशी रहो बौआ, बैस। की सब समाचार? ठीके छै, आब अहीं कहबै। बहिनियो एला? हाँ, एलै ने। कहने रहियै अपने दहेज तऽ सब कुछ दैए देलियै, कहै छलै दहेज रहि गेलै बाँकी। सामान बाँकी रहै तऽ बहिनके छुछे ने नहि एला, 1 लाख टको ने हमर बाँकी छलै। बाँकी कहाँ रहलै? जे सब कहलियै अपने सब तऽ दैए देने छी। आँय, देखियौ, हमरा टाकासँ कते बियाह शादीमे लोक दहेज दै छै, ओकर कते दिन क्षणिके, 2-4 दिन, 10 दिन, महीना दिन, ओहिसँ बेसी कहियो ने। अहाँ अपना बेटाके कमायत, हम भले ही आओर 1 लाख टाका दऽ दै छी जे ओहिसँ कोनो रोजगार खोलि लेतै, जे ओहिसँ 2 टाका डेली हैत। हमरा पैसा पर कते दिन अहाँ आशा करियै? सुनै छी की कहै आ छै? ठीके कहै छै। कहै छै कि हमरा दहेज पर कोन आशा यऽ बेटा? हमरा पैसा भैया, ठीके कहै छौ। कुछो कहै छै तऽ हमर जे बाँकी यऽ से हम लेबे करब। बाँकी तऽ नहि यऽ। दहेज लेबै तऽ हम पुलिसके तऽ फोन करै छियै जे आब पैसा फेर दोबारा दहेजके रूपमे लए रहल छै, तऽ हम करियै ने पुलिसके फोन, बोलाबै छियै तऽ पुलिसके सामनेमे रुपैआ देब। जेहने हमर बहिन तेहने अहाँके बेटी। दहेज लेनाइ तऽ एकदम पाप छै। दहेजक तऽ चर्चा नहि करू अहाँ, बुझलियै ने? ओहिना हम सहयोग करैके लेल तैयारे छी। जखन कहबै तखन हम सहयोग करब। तऽ ठीके छै, हम जाइ छी। बौआ, की कहै छै, जहने हमर बहिन तेहने अहूँके बेटी ने कतहु रहैए। एहि देहातके मन मामलामे नहि रहू। अहाँके बेटाके हमे जे पैरवी हेतै से कोनो काज रोजगार हम लगा देबै, कमेतै। ठीक है, तऽ कहै छौ पंजाब जेबै हमे माय गे। हँ, चलि जाउ, मुनका पैसा टका कमा कऽ आनबै, एहन सुन्दर कनिया बेटा। हटा, किए लफड़ामे रहबै? पर पुलिस कहै छलै लाभ। हेतै, छोड़ि दे। तू चल जो कमबै लए, एहन एहन कते पैसा हेतै। जेबै हम। ठीक छै, जय श्री मैया तऽ। आब खूब खुशी रह, फेरो आयब, आबैत जाइत रहब। चल। बाप रे, हमरा कनिया नहि छलै, हमरा नीक नहि लगै छलै कुर्ती। यो दूध मती यो यो एहन सुन्दर कनिया तब हमरा करै छलियै, केना केना।